जी नमस्कार। की हाल समाचार? आशा करै छी सभगोटे बढ़िआँ हैब। हम अनन्त झा फेरसँ अहाँ सबके एक बेर स्वागत करै छी अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल, जकर नाम अछि next gen E D U tech. फेरसँ एक बेर कहि दी, next gen E D U tech. अगर पहिल बेर हमर ई चैनल पर एलहुँ हेँ तऽ एखने जाकऽ यूट्यूब पर सर्च करियौ next gen E D U tech आओर सब्सक्राइब कऽ देबै, लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै। आइ हमसभ चर्चा करब जे बिहारमे जे पॉलिटेक्निकके फॉर्म एलै हन ओकरा हमसभ केना भरबै। तऽ केना भरबै से देखै छी। सबसँ पहिने अहाँ पास जे ब्राउजर अइ ओकरा खोलि लेबै। आब ओहिमे टाइप करऽके छै बिहार पॉलिटेक्निक फॉर्म 2023, या फेर अहाँ टाइप कऽ सकै छियै बिहार पॉलिटेक्निक फॉर्म अप्लाई 2023। अहाँके जे इच्छा हुए से टाइप कऽ देबै। ओहिके बाद बहुत रास जे छै से अहाँके लिंक देखाइ देत। आब एहिमे सँ जे छै से अहाँके जे लिंक पर इच्छा हुए ताहि पर क्लिक कऽ कऽ फॉर्म भरि सकै छी। तऽ आउ कोनो लिंक पर जे छै हमसभ क्लिक करै छी। लिंक पर क्लिक केलाके बाद जे छै से एगो पेज खुलत, जे भी साइट रहतै ओ साइट खुजि जायत। जेना ई सरकारी एग्जाम डॉट कॉमके साइट छै, ओहिपर जे छै से ई पूरा डिटेल्स छै। तऽ आउ डिटेल्स देख ली। कहियासँ स्टार्ट हेतै? 27 अप्रैल 2023, लास्ट डेट 16 मई 2023। आओर बाँकीके जे डिटेल्स छै सेहो सब ध्यानसँ पढ़ि लेबै। कहियासँ करेक्शन हेतै, कहिया पेमेंट हेतै लास्ट, कहिया एडमिट कार्ड डाउनलोड हेतै, इहो सब देख लेबै। ओहिके बाद कते पेमेंट ककरा लगतै, जनरलके कते लगतै, एस सी एस टी कते लगतै, से सारा डिटेल्स हमसब देख लेबै। देखलाके बाद नीचा एबै आओर नीचा अयलाके बाद जे छै से हमसब देखबै अप्लाई ऑनलाइन देखाइत हैत। अप्लाई ऑनलाइनके बगलमे छै क्लिक here, ओहिपर क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद ई पेज अहाँ सबके देखाइ दैत हैत। ओहिमे न्यू रजिस्ट्रेशन छै, ओहिपर जाकऽ हमसब क्लिक कऽ देबै। एहि पेजमे सबसँ मेन चीज छै कोर्स ग्रुप अप्लाई फॉर। तीन गो ऑप्शन छै, पी ई, पी एम आ पी एम डी। पी ई के मतलब होइ छै पॉलिटेक्निक इंजीनियर, पी पी ई के मतलब होइ छै part time polytechnic engineer, P M D मतलब पारा मेडिकल डेंटल। तीनूमे सँ जे इच्छा हुए से अहाँ भरि सकै छी, पी ई, पी एम आओर पी एम एम। तऽ हमरा पी ई भरऽके अइ, पॉलिटेक्निक इंजीनियर, तऽ हमसब की करबै, पी ई पर क्लिक कऽ देबै। ओहिके बाद छै कैंडिडेट नेम। ओहिमे फर्स्ट नेममे विद्यार्थीके पहिल नाम हमसब भरि देबै। ओहिके बाद भऽ जेतै लास्ट नेम, मिडिल नेम। तऽ मिडिल नेम अइ तऽ अहाँ डालि दियौ, नहि अछि तऽ ओकरा छोड़ि देबऽके छै। ओहिके बाद लास्ट नेममे चलि जेबै, लास्ट नेममे अहाँके जे नाम अइ से डालि दियौ। ओहिके बाद छै कन्फर्म कैंडिडेट नेम, वएह नाम जे छै फेरसँ डालि देबै। तऽ आउ डालि दै छियै। ओहिके बाद छै डेट ऑफ बर्थ। एहिमे जे छै हमसब पहिले साल सेलेक्ट कऽ लेबै, फेर महीना सेलेक्ट कऽ लेबै, जे भी महीना अइ से सेलेक्ट कऽ लेबै। ओहिके बाद दिन सेलेक्ट कऽ लेबै। सब माउससँ आसानीसँ सेलेक्ट कऽ सकै छी। ओहिके बाद दोबारा जे छै confirm candidate date of birth, ओहिमे सेम टू सेम वएह डेट ऑफ बर्थ जे छै हमसब जेनाही ओहिमे केलियै हन ओनाही सेलेक्ट कऽ कऽ आ ओकरा सेट कऽ देबै। सेलेक्ट कऽ लेलियै। ओहिके बाद छै नीचाँमे अहाँके मोबाइल नम्बर। मोबाइल नम्बरमे जे चालू मोबाइल नम्बर अइ से मोबाइल नम्बर हमसब ओहिमे डालि देबै। आ मोबाइल नम्बर डाललाके बाद बगलमे छै, बगलमे देखाइत हैत send mobile number verification code, ओहिपर जे छै से हमसब क्लिक कऽ देबै। तऽ कनी कालमे अहाँके मोबाइल पर एगो ओ टी पी आबि जायत। ओ ओ टी पी के जे छै हमसब कहाँ लिखबै? तऽ enter mobile number verification code, ओहिके सामने एगो बॉक्स हैत, ओहि बॉक्स पर लिख कऽ आ बगलमे वेरीफाई छै, ओहिपर जे छै हमसब क्लिक कऽ देबै। तऽ आउ सबसँ पहिले ओहिमे जे छै से लिख लै छी। लिख लेलियै। ओहिके बाद जे छै से वेरीफाई पर क्लिक कऽ देलियै, तहन मैसेज आयत मोबाइल वेरीफाइड। ओहिके बाद हमसब आबि जेबै ईमेल एड्रेस पर। तऽ ईमेल एड्रेसमे जे छै से जे भी अहाँके ईमेल अइ से ओहिमे जे छै से बढ़िआँसँ भरि देबऽके छै। सबसँ पहिले ईमेल एड्रेस भरि लेबै। ईमेल एड्रेस भरलाके बाद send mail address verification code, ओहिपर जाकऽ हमसब क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै से हमसब ईमेल खोलि लेबै। ईमेल पर जे छै हमरा सबके मैसेज आबि गेल हैत। नहि आयल हैत तऽ इन्तजार करबै, मैसेज आयत। मैसेज अयलाके बाद हमसब की करबै, enter email address verification code, ओहिके सामने एगो बॉक्स हेतै, ओहिमे हमसब ओ ओ टी पी के लिख देबै आओर वेरीफाई पर क्लिक कऽ देबै। तऽ मैसेज आयत ईमेल वेरीफाइड। के बाद हमरा सबके देखायत पासवर्ड। पासवर्डमे जे छै से हमसब की करबै, पासवर्ड टाइप कऽ देबै। पासवर्डमे कमसँ कम एगो बड़का अक्षर, कमसँ कम एगो छोटका अक्षर, कमसँ कम एगो स्पेशल अक्षर आओर कमसँ कम एगो संख्या, ई जे छै चारू मिला कऽ पासवर्ड हेबाक चाही। ओहिके बाद कन्फर्म पासवर्ड एबै, ओहोमे जे ऊपरमे डललियै हन सएह वला पासवर्ड नीचा हमसब डालि देबै। ओहिके बाद आबि जेबै आधार नम्बर पर। आधार नम्बरमे जे छै से अहाँके जे आधार नम्बर अछि से ओकरा बढ़िआँसँ डालि देबऽके छै, किएकि गलत करबै तऽ फेर फॉर्ममे जे छै से प्रॉब्लम भऽ जायत। ओहिके बाद अहाँ सबके देखायत सिक्योरिटी क्वेश्चन, एहिमे जे छै सेलेक्ट पर क्लिक कऽ लेबै आओर जे एहिमे से अहाँके इच्छा हो ओकरा सेलेक्ट कऽ लेबै। क्वेश्चनमे हम सेलेक्ट कऽ देलियै what is your favourite team, तऽ आंसरमे हम दऽ देलियै एम आई मुम्बई इंडियंस। आब जे छै इंटर सिक्योरिटी पिन, ओहिमे बगलमे जे छै पिन छै ओहि ओकरा लिख देबै आओर साइन अप पर क्लिक कऽ देबै। ओहिके बाद अहाँके डिटेल्स पूरा देखा जायत की सब भरलियै हन अहाँ। ओहिके बाद कन्फर्म पर क्लिक कऽ देबै। कन्फर्म पर क्लिक केलाके बाद फेरसँ वएह पेज अहाँ सबके आबि जायत। आब जे छै एहिमे कहत जे अहाँ ईमेल I D आओर पासवर्डसँ लॉग इन कऽ दियौ। साइन इन पर क्लिक करबै, ओहिके बाद ईमेल एड्रेस देखायत। ईमेल एड्रेसमे हमसब ईमेल एड्रेस भरि देबै, जे भी ईमेल एड्रेस हमसब यूज केलियै हन ओ ईमेल एड्रेसके एहिमे टाइप कऽ देबै। तऽ आउ टाइप कऽ दै छियै। टाइप केलाके बाद नीचाँमे छै पासवर्ड। पासवर्डमे जे छै जे पासवर्ड हमसब देने रहियै वएह पासवर्ड जे छै से एहिमे डालऽके छै। गलती करबै तऽ फेर अहाँके नहि खुलत। आउ हमसब पासवर्ड डालि दै छियै। पासवर्ड डाललाके बाद जे छै सिक्योरिटी पिन देखाइत हैत। सिक्योरिटी पिनमे जे छै से बगलमे पिन लिखल छै, वएह पिनके ओहि बॉक्समे सेम टू सेम लिख देबऽके छै। लिखलाके बाद जे छै से साइन इन पर क्लिक कऽ देबै। साइन इन पर क्लिक केलाके बाद अहाँके पूरा डिटेल्स देखाइ देत अहाँके जे भरने रहियै। ओहिके बाद फादर्स नेम, मदर्स नेम, ई सब पूरा डिटेल्स जे छै हमसब भरि देबै। जे भी हमरा फादर्स नेम आओर मदर्स नेम छै तऽ फादर्स नेममे हम फादर्स नेम लिख दै छियै। ओहिके बाद हमसब आबि जेबै नीचा, ओहिमे लिखल छै मदर्स नेम। मदर्स नेममे की करबै, मदर्स नेम डालि देबै, अहाँके सर्टिफिकेट पर या एडमिट कार्ड पर लिखल हैत। के बाद अगिला अहाँके ऑप्शन आयत are you permanent resident of Bihar, ओहिमे यस सेलेक्ट कऽ देबै। ओहिके बाद सेलेक्ट your residential eligibility, एके गो ऑप्शन आयत, ओकरा सेलेक्ट कऽ लेबै। ओहिके बाद जेंडर आयत, ओकरा सेलेक्ट कऽ लेबै। कन्फर्म जेंडर, ओकरो सेलेक्ट कऽ लेबै। ओहिके बाद कैटेगरी आयत, कैटेगरीमे अहाँके जे भी कैटेगरी अइ ओकरा सेलेक्ट कऽ लेबै, मतलब ई बी सी जनरल जे भी छी। कन्फर्म कैटेगरीमे सेम टू सेम वएह सेलेक्ट कऽ देबै। के बाद अहाँके ऑप्शन आयत अहाँके पिताजीके एनुअल इनकम, मतलब मंथलीमे कते पाइ कमाइ छथि, 8 लाख या 8 लाखसँ कम, तऽ ओ यस या नो के भरि देबऽके छै। ओहिके बाद विकलांग कोटासँ अप्लाई करऽ चाहै छियै तऽ यस, नहि तऽ नो। ओहिके बाद do you claim for serviceman quota, तऽ यस आओर नो जे भी भरऽके भरि देबऽके छै, नोए भरबै। ओहिके बाद आयत कोन जिलासँ अहाँ 10th standard पास केलियै से डिटेल्स जे छै से अहाँके भरि देबऽके छै। सेलेक्ट कऽ लेबै, सेलेक्ट पर क्लिक करबै। ओहिके बाद अहाँ डिस्ट्रिक्टके नाम, जे भी डिस्ट्रिक्टके नाम अछि ओकरा सेलेक्ट कऽ लेबै। ओहिके बाद हमसब आबि जेबै नीचा, जाहिमे लिखल छै mark of identification. Mark of आइडेंटिफिकेशनमे जे छै हमसब पहिले एकरा सेलेक्ट कऽ लै छी। साइट स्लो छै ताहि दुआरे फँसि गेल छै। सेलेक्ट कऽ लेलियै। ओहिके बाद हेतै मार्क ऑफ आइडेंटिफिकेशन, एहिमे शरीरमे कोनो तिलवा अछि, कोनो कट अइ, कोनो कटल खुटल अइ, ओ एहिमे भरि देबऽके छै। ओहिके बाद हमसब नीचा आबि जेबै तऽ लिखल रहतै परमानेंट एड्रेस। परमानेंट एड्रेसमे जे छै से अहाँके घर, अहाँके पोस्ट, अहाँके पुलिस स्टेशन, अहाँके डिस्ट्रिक्ट जे भी अइ से सब अहाँ भरि देबै बढ़िआँसँ, पिन कोड, ई सारा डिटेल्स भरलाके बाद नीचा हमसब एबै, लिखल रहतै करस्पॉन्डेंस एड्रेस। करस्पॉन्डेंस एड्रेसके बगलमे एगो छोट सिन बॉक्स हेतै, ओहिपर हमसब जाकऽ टिक कऽ देबै। टिक केलासँ की हेतै, ऊपर जे एड्रेस है ओ अपने आप नीचा जे छै भरा जायत। ओहिके बाद सबमिट एंड कंटिन्यू पर जाकऽ क्लिक कऽ देबै। ओहिके बाद अहाँ सबके फोटो अपलोड करऽवला जगह जे छै देखायत, ओहिमे चूज फाइल पर क्लिक करबै, अहाँके जतऽ भी फोटो राखल अइ ओकरा सेलेक्ट कऽ लेबै। सेलेक्ट केलाके बाद जे छै अहाँके फाइलमे ओकर नाम आबि जायत। ओहिके बाद अपलोड पर क्लिक कऽ देबै। ओनाही हमसब अपलोड इंग्लिश सिग्नेचरमे सेहो चूज फाइल कऽ कऽ अपलोड कऽ देबै। ओहीके बगलमे हैत अपलोड हिंदी सिग्नेचर, ओहोमे जे छै हमसब की करबै, चूज फाइल पर क्लिक कऽ कऽ आओर जहाँ फाइल छै ओकरा सेलेक्ट कऽ लेबै। ओहिके बाद अपलोड पर क्लिक कऽ देबै। तऽ आउ भऽ गेलै तीनू जे छै से हमसब कऽ लै छी। सबसँ पहिने ओहिके बाद नीचा हमसभ एबै आओर लिखल रहतै सेव एंड कंटिन्यू, ओहिपर जे छै हमसभ क्लिक कऽ देबै। ओहिके बाद एगो पेज हमरा सबके देखाइ देत। एहि पेजमे सबसँ पहिल बॉक्स जे भरऽ लए भेटत ओ छै इसकुल कॉलेज नेम। तऽ अहाँके इसकुल, जे इसकुलसँ अहाँ पास केलियै हन हाई इसकुलसँ, ओ हाई इसकुलके नाम जे छै एहि बॉक्समे लिख देबऽके छै। ओहिके बगलमे हैत बोर्ड यूनिवर्सिटी नेम। ओहि बोर्ड यूनिवर्सिटी नेममे सेलेक्ट पर क्लिक करबै आओर बिहार स्कूल एग्जामिनेशन बोर्ड सेलेक्ट कऽ देबै। पासिंग स्टेटसमे पास्ड आओर पासिंग ईयरमे जे साल अहाँ पास केलियै से, आओर सेलेक्ट परसेंटेजमे परसेंटेज सेलेक्ट कऽ लेबै। ओहिके बाद मार्क ऑब्टेंडमे अहाँके मैट्रिकमे कते नंबर आयल हन से लिख देबै आ टोटल मार्क्समे 500 लिख देबै। ओहिके बाद सबमिट एंड कंटिन्यू पर क्लिक कऽ देबै। सेव एंड कंटिन्यू पर क्लिक केलाके बाद अहाँके एगो पेज देखाई देत। एहिमे अहाँके पूरा डिटेल्स रहत, अहाँ की सब अभी फॉर्ममे भरलियै हन ओकर डिटेल्स। ओहि डिटेल्सके बढ़िआँसँ देख लेबऽके छै आओर ओहिके बाद हमसब नीचा आबि जेबै। नीचा अयलाके बाद डिक्लेरेशन लग एगो बॉक्स हैत, I certified that the above statement are true, ओहि पर क्लिक कऽ कऽ आ नीचामे प्रोसीड टू पेमेंट पर क्लिक कऽ देबै। यस के ऑप्शन आयत, ओहो पर क्लिक कऽ देबै। जखने क्लिक करबै ओहिके बाद पेमेंट वाला पेज अहाँके खुलि जायत। ओहिके बाद ओहिमे रहत cards, net banking, wallet, UPI। तऽ ओहिमे पहिले कार्डसँ देख लै छी। कार्ड नंबर डालि देबै, कार्ड ऑन नेममे नाम डालि देबै, एक्सपायरी डेट डालि देबै, CVV डालि देबै। ओहिके बाद पे नाउ पर क्लिक कऽ देबै तऽ मोबाइलमे मैसेज आयत। मैसेजके देख कऽ OTP डालि देबै, पेमेंट भऽ जायत। ओहिके बाद ओकरा राखि लेबऽके छै। ओनाही UPI सँ सेहो अहाँ पेमेंट कऽ सकै छी। तऽ एहि तरह जे छै हमसब पॉलिटेक्निकके फॉर्म आसानीसँ भरि सकै छी। वीडियो केहन लागल से कमेंट बॉक्समे जरूर लिखब आ मैथिलीमे कंप्यूटर सिखबाके लेल आओर शिक्षा जगतके हर एक खबरके लेल एखने अहाँ सबके अपन YouTube channel next gen EDU टेकके subscribe करू, लाइक करू आ शेयर करू। सङ्गहि हमर Facebook page Anant Jha computer गुरुजीके सेहो जाकऽ फॉलो कऽ देबै आ इंस्टाग्राम पर सेहो अनन्त झा कंप्यूटर गुरुजीके नामसँ हमर पेज छै, ओकरो जाकऽ लाइक कऽ देबै आओर फॉलो कऽ लेब। फेरसँ एक बेर अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखबाक लेल। जय मिथिला, जय मैथिली।